गेलियै ह? तोरा हमरा मारे पाछू लगल छी। कथी भेल? हरदम कहै छै सुत सुत, सुतले मरि जेबै हम गोटे दिना। तऽ कथी करबो? ए सुतबो? घर में पंखा छौ खराब, ऊपर में चदरा देखी, तब काहे के भए छै? कनी काल ठंडाइ छियै बाहर में तब सुते। तऽ जा बोलू, ठंडा लिअ तऽ जाके सुति, हम जाइ छियै सुतै लए। एक एक बोतल पानि लाबि दे, राति के पियास लागि जाइए। से लाबि दै छियै हम पानि, बोलू, रुक। न नहि या। बाबू। ओ। ले, पानी बोतलमे भरि देलियै। राखि दही। नीचामे धऽ दिअ? नीचा मे से हेतै पियल। ले, आ चौकी पर केना सुतलह? मच्छर बड काटै छौ, उठा लेतै हमरा राति के। तऽ मच्छरदानी टाँगि लेत। कथी मे बान्हबै छै बान्है वाला कुछो? ले, हम काल्हि खिन बान्हि देबो, बुझलह? हेतै। आइ सुति रह कोना। एकटा पंखा लगा दिह। हेतै, ओ पंखा छै बिगड़ल छै, ओकरा ठीक करा देबो। हेतै। बस इतना बतिया द हमके बताई, हमरा नसीब मुस्क कोन खाँखी एकरा भए गेल छै ने, मरि जेबही से नहि जाउ। कथी लए दिमाग खराब करैत रहै छै? अपना मरबे करबी, तोरासँ पहिले बेर तऽ हम ई जगह छोड़ि कऽ चलि जेब। जेना बुझि पड़ै छै अखनिए मरतै है, दम औनै छै भीतरी, जेना परान घुरियाइ छै, हे हे करैत रहत। कथी फुसुर फुसुर बजै छियै यौ, आँय? देखै नहि छियै दिमाग हर वक्त जेना। ककरा दिए कहै छलियै मरि जाइ लए? कहबै ककरा दे अहाँके बाप रे। हे, ओहन बात नहि बाजू। नहि, बुढ़बा कहू तऽ दबाइ एक दिसन छै आ बुढ़बा छै एक दिसन, खो खो खो। आ ओहि रूम मे ओते खोंखी करतै तऽ एतऽ नींद हेतै? देखियौ तऽ कोन कोन कट खोंखी करै छै, देह नहि जरल। के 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 ए, तू एते राति के घर में की कर रहल? चारू भर की होत रहे छली? करबो। हमरा देह में की होत रहे छली तू? कका गो। हाँ, एते राति के कतऽ आयल छली, हम से बुझै छियौ। चारू भर होथरे पोथरे छली। ओ पानि लेलियै छलै। तऽ पानि ओतऽ कल पर छै आ कि हमरा लग पानि रहै छै, आँय? सर्दी लागल छलै ने। हँ। तऽ तोरा गरम पानि देखैत रहै छियै, साँझ भोर पियैत रहै छी, तऽ हम कहलियै जाइ छियै बुढ़बे लग पानि पी लेबै। रे, तऽ ओ तऽ महगा पानि छै, 20 टका। हम बेमारिया आदमी ओ बिसलरीके पानि लाबै छियै पियै लए, आ मिनरल वाटर आ सब। हमरे मोबाइल बजै छै जेना रे। कोना गेलै रे मोबाइल? गेलै कोना मोबाइल? कोना गिरलै रे? मे तऽ कोनो खसल। नहि तऽ एना जेना कोना ने बजै कहाँ छै? नहि छै एना। रह ने। कोनो हैया हैया, एतऽ गुनगुनाइ छै, देखिए ने ककर छियै। रह ने, अस्थिर रह ने। रौ, ई तऽ हमरे मोबाइल छियै रे। एते रातिके फोन कथी लए केलकै? आँय, हेलो। कहलियै कि एते राति के केल हल्ला करै छ? कथी भेल? सर्दी तर्दी बेसी लागि गेल छ? सरदी तऽ लगले छै गै, आ ऊपरसँ गर्मियो चढ़ि गेलो हँ अखन। आँय? हँ। कथी भेल? अखनी की भेलौ हँ, एकटा चोरबा के पकड़लियै घरेमे। चोरबा? हँ। रुको। जादा भागल जाइ छै, नहि सकऽ दैया। ये, उठू ना, देखू ना, घर में चोर ढुक गेल छै ये। हाँ? घर में चोर ढुक गेल छै, बाबू के। कोइ खाइ छै? बाबू के घर में चलू ना। बाबू के घर में चोर? हाँ। तो लाठी कहाँ छै? लाठी कहाँ छै? लाठी लिअ। कोना छै चोर? चुप है ना। गे माय, गे माय। छियै? ई तऽ जनरेटर छियै। अगो मोबाइल निकालि लेने छल मजमा। कहाँ के जेबी मसा? चारू भर से की कह मोबाइल की कह। निकाल। ए, कतऽ या बाहर या ने। ए, निकाल। ये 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 ये, एने सुनू ना, राति बिराति हल्ला नहि करू, बुझलियै? तू एने सुन ने बाबू। रह ना, घाटा नहीं हो, तू एना सुन, तू बाहरा चल, ओसरा पर सुती हो, आ एकरा एहि रूम में बंद कर दियो, बुझला? आ काल्हि भोर के फैसला हेतै। भोर का पंचायती करबै। चल चल, बाहर निकल। निकलते ई निकलते। घर बंद न कर। निकलते हम लगा। बाहर निकल ने तू। पकड़ के उतार न। अस्थिर सुतर। तू ना खाता जा। ओए, बंद कर के राखू। तू कत, तू कत ये? इधर आउ ना, हम ताला चाबी भरै छियै। घर ताला लगबै चाउ ने। नहि ई आलू कतऽ कतऽ? ए, मुंह बंद कर कर, सब चोरी पर निकालि देबै। मुंह बंद, मुंह से आवाज, मुंह से आवाज, मुंह से आवाज। जाइ छियै ओकरा लाबबै, ओकरा देखेबै। एकटा सुनै छियै पंचायती करे वला रामचंद्र। हँ, की भेल? तोरा लग जाइ छलियौ हँ। कथी लए? राति की भेलै से नहि बुझै गेली? नहि, हमर तऽ ओहि कता घर छै, तऽ हमरा की था? ए, सौंसे गाम गदम गद छै। तऽ हेतै जेना भर की भेलौ से? राति खिना हम सुतल रहियै, बुझलिही ने? संगमे तऽ रहै छै कुछो नहि, एकटा मोबाइल रहै आ 1 लीटर पानि लए कऽ सुतै छियै। हँ, तऽ तोरा ललू पतुआ आदमी ले कोन गहन गहना एते जेवर छौड़ा रुपैआ कहै पैसा? छियौ, राति ढुकि गेलै हमरा आर घर, दए कऽ चारू भर मोबाइल तोबाइल की कहाँ निकालि लेलकै। छोटका मोबाइल नहि छौ एकटा हमरा? हे, छोड़ ने, छोट मोट मोबाइल 1000-1200 के छोड़ि दे दै। नहि, ले नहि गेलै। तऽ चल ने, चोर के पकड़ना छै, देखी ने। पकड़ना छी। राते ढोकना छै। धै तोरी के, नहि तहन ओकरा तऽ जी जे छै ने से घैच लेब। हमर नाम नहि कहली जे केहन पंचैतिया छै। चल ने, ओतै चल ने। जी बहुत घैच के नहि खाला ओकरा देह पर तोड़ि देलियै हँ। तऽ फेर कहना जे दोसर दिन से जे नामो ले। सएह। दुनिया संसार में चोर चार उठि गेलै, ई कोन चोर छियै ई? सएह कहलियै, पंचायती तऽ तहुन के करै छी। चल तऽ। या ने, या ने कहै पैसा नहि छी। छोड़ा लेलियै तऽ फेर कथी ले? से तऽ आब जे छोड़ेबही से की जे- छोड़ेबे करेबही। दुनिया संसार में चोर छेबे करे, कहिया कतऽ उठि गेलै। आब ककर धान रहै छै चोरिये में, बोझ रहै छै चोरिये में, दौन कए के छोड़ि दै छै जे गाम में चोर। चल ने। देह पर चाम तऽ घैच के ओकरा यार राखि देबै एहिठिना कथी के। बेसी मारबो नहि करिहे। मारबै। फेर राति के ने। फेर यदि आइ दिन से चोरी के नाम ले तऽ तू हमर नाम तू बदलि दिहे। हमरा पर नहि समस्या भए जाय। समस्या किछो ना, हमर नाम कहि दिहे तू। छोड़ा सबसँ डरै छियै। खोल, कहिया छोड़ा देबै? या ने कहै छी। निकाल ने कोनो के। बैठ ने दैया गे। हैया ली, चाभी लै छलियै। ए रामचंद्र चाचा, हैया चाभी छै बाबू। एतऽ या ने, आ गेलौ कोना हुरुकमो? ओ तऽ बैठल छै। से नहि पारी। ये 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 ना, आउ ना। ना। बाप रे बाप, हमरा तऽ राति से देह में आगि लागल। चारसा नहि छोड़ा हम देखलियै लेलियै तऽ या ने, बैठ ने। खोल, ई खोल के निकालू ने। कुर्सिये लाबू लाठी ने, लाठी लाबू, कोना लाबू। के देलियै लाठी? लाठी। रह ने। नहि हे, अहिना मे शासन लूज होइ छै। हमरा आरके गाममे बुझलकै चाचा की, हमरा आरके गाममे चोरी उकनि गेल। हौ, यनो नहि छै। एकटा चोरके पकड़लकै, जते लह रहै ने, पिलास लग घींच लेलकै। चारसा नहि छोड़ा लेलियै एकोटा तऽ लह फेर नहि रहलै, चोरी उकनि गेलै। एहिठिना एहिठिना ओहूठिना नहि होइ छै मेहमान हौ। का चलता पे एहन है। ए, खोलू ने। एहन बुधिया निकाला तू। कहबै का? निकाला ना खोला तू ने। जल्दी। आ तब निकाला गाममे ना चोरी। ओकरा। खोल। लाठी। निकाला ना। खोलू ने हैया। न काम के छै न काज के छै, आ दुश्मन अनाज के। मेजबान ताके जे कि ओकरा बांधना आबै, पिलर लगा के पहिले बान्ह, देखल जेतै ओकरा कतऽ के छियै, के छै। पहिने ओकरा निकाला, पिलर लगा के बान्ह टटरा के। हेतै हेतै चाचा, नहि बुझलियै? लाइव के कोना छी रे? से देख ले ने अपन आँखि से, के छियै। चोरबा कतऽ छै? घरे में तऽ देखू ने ये। घर लगले रहि गेलै, कोना कहाँ छै? हैया छै ये, केवाड़ी दोगमे निकालू ने। चल चल ने, आँखि मुँह झाँकि कऽ कन्या देबो मुँह मचा। देखू ने केना मुँह झपना छै। रसा लो तऽ, रसा लो। ये रसा करो से देब। ताकै छथिन, लाबऽ नहि खूटा में बान्ह ने, गमछी लए ने, तऽ ले ने, बान्ह ने ओकरा जल्दी सिना। चाचा, एतना नहि। मजबूत में बान्ह ने हो, एहिमे हिले छै। खुदा के तोड़ देतै ई। ओकरा लैया कथी छियै, बान्ह ने। ना माता चल ना, ना माता चल ना। बड़ तोरा होइ छै से। उठ में झाड़ देलियै तऽ कहल। ये बान्हू ने, बान्हू ने टाइट से। गोर लागै छै। कथी कथी गोर लगै छै, कथी आँय? हटा तऽ दे तू के, हटा। मुँह नहि देखबा? मुँह कान की देखबै? दिया दिया, हट। दही ने देते दिया रहे। दिया ना। मारन, मारन। चोरी। हट ना जाओ यहाँ, हट ना तो गोटा लागि जेतै सब। हमरा रहैत में चोरी नहि करतै। नहि मारे। दही ना। कथी छै? नहि मारे ने। हँ काका। ना माता दूर नहीं है ना माता। पहिले मुँह घारा न, आ तब देखै छियै गाम के छियै कि बाहर के छियै, आ तब देखै छियै जकर बाप के आबै छै बचबै लए। अगर बाप दादा कमदान के रगड़ि देबै आइ, के आबै छै ओकरा बचबै लए? खोलऽ ने पहिले मुँह, हटबऽ ने मुँह। खोलै छियै चाचा, खोल दियौ। खोलऽ ने। देखो ने चोरबा के, देखल ले, देख। की भेल हौ? ठंडा गेली। लाउ ने सटका, लाउ ने। रह न मेहमान। लाउ ने। रह रह कहै छै। कनि जीरा ने दह। रहन कहै छै। छोड़ दे, छोड़ दे मेहमान, छोड़ दे। आब है छै की आब मारे ला तऽ अपना से बाबू भेलिए ने डेगा। लेतै ने, अपना से सटका पकड़तै। अपना अपना से से पकड़तै। भैया भाई तेरी मेहमान हो है छै की एक चांस जे छै ने से ककरो भी देल जाइ छै। आब नहीं, जाना एकर बाप केहन, एकर दादा केहन, एकर बाप दादा पर नहीं जाना, बाप दादा, बाप दादा पर नहीं जाना, बाप दादा ओहन नहीं छै। एकरा ल पिलास। ए, मुंह देखला तऽ असर कर बाप देलका। दादा ओकर बहन नहीं छै, बड़ी भला आदमी। पिलास लाउ ने लग है। नहि घिचऽ पड़तै मेहमान, नहि घिचऽ पड़तै। अरे भैया आब देलियै नहि देखला तखन तू से। लैट गेली हमरा हाना न दे। तखन से देलियै दैतियै छै तखन से नहि देखै। आब जेना कि चारि पैर के हाथी रहै छै मेहमान, हाँ ओ तऽ हुइ जाइ छै दुई पैर के कोइ मनुष्य। छियै एकर? हम तऽ नहि चिन्है छियै। पटरी झड़ि गेलै। नहि तऽ छियै आब कोइ। अपन पर पड़ि गेलै ने तै खातिर। तोरे कोइ सौंसे छियौ? दुनिया ई अपना सब पंचायती करै छथिन ने, आब एकरा घर में एहन जुआल चोर। मुँह देखै छी ने केहन लगै छै आब। दुनू बापुत के मुंह ठैके ठैके मिले छै अखनी। तै अपना खातिर- इज्जत प्रतिष्ठा पर पड़ि गेलै। नाम हमरो आर के बुझना रहिए। दुनू गोरा विचार के लिए सौंसे दुनिया पंचायती इएह ने करै छथिन। पहिले नहि कहना चाही। हमे नहि चिन्हलियै, तखनी से कहै छलही जे ऐसा तैसा मारि के सुता देबै हम। देलियै ने अखनी, ए बाप रे, तोहूँ जे पिजबै छह ने से अंधुन पिजबै छह। कहाँ पिजलियौ? ठीके कहिए, देखियौ। बात करै बिहार के खानदान में तेहन आदमी नहि छै, बड़ी नाम या बड़ी पोजीशन या, लेकिन एहन एहन बेटा अग्नि तऽ खाद खुनि देतियै आ सौंसे दफन कए देतियै। बाबू गो, कने खोल देते गो? खोलि देबै? मन तऽ कहै छला राइते मे एकरा ए तोरा तोरा के तऽ तते बजै छ ने, 10 12 सेकंड मोबाइल छै, ओहिमे कएटा फेकल छै हमरा घर। आ तो कनी से फोन है आबै छलै, ऐसा करेगा वैसा करेगा। अच्छा, 10 12 सए के मोबाइल रहै ने। कहलकै कि चोरी चोरी होइ छै। यहाँ लिए बड़ी कम के रकम के मोबाइल रहै, लेकिन हमरो लिए बड़ी रकम के रहै मोबाइल। से बात नहि छै, आठो आना चोरबै छै तऽ चोरी होइ छै ने। चोरे न रहियै। एले। अथिया हम चोरे न रहियै। अथिया न, अथिया न, अथिया न, देखा। जो ने। अथिया न। ओढ़ना रख। ए तोरा जे छै ल जादा न, छोड़ दे ने बाबू। देखलियै अखनी? कहलियै कि ओकरा बापे के पकड़ब बना ने नहि सकबह। हौ, छोड़ि दह ने, दोसर दिन चोरी कर दे ने तऽ हड्डी पसली तोड़ के एक कर देबै, बुझला? बाबू, एना सुनते है ने, मजबूत बड़ी जुआल छै, नहि सम्हरतै अपना आरके। आ राति ने हमरा फेर से दाबे ठोठ। कनो मलेछ छियै, चूड़ी छियै अहाँके दाब। देलियै ने अखनी मेहमान, देखला ने? खब देखते रहि गेलियै अखनी। लेकिन हे जे बुझला ने भैया, आब जे भेल छै, आब धिया पुता छै ने, माफ कर, आइ दिन से ओहन काम नहि करबै। देलियै ने? लेकिन ओकरा कनि समझा। तोरा हम ई कहै छियै। हम ध्यान नहि देबै, आइ दिन से उ कर्मे नहि हेतै। तोरा कहै छियै, टोल पर नहि कहै जे रामचंद्र के बेटा हँ छी। कने होइ छै ने प्रतिष्ठा। भोर में तऽ क्या गोड़ा ला हम बज देलियै नहि तऽ नहि बजलियै नाम प्रतिष्ठा बोलि कने के पड़ि नहि जाइ छै बजलियै। मेहमान, बुझला ने? कहलियै राति में चोर गेल। आ नहि कह पूछतै ने राति की भेलै तऽ हम अपने से कहि देबै ढंग से। हम मेहमाने रहै कहि के से कहि दियै। हेतै। आब नहि कोनो बात, हम जाओ जाओ जरा जाओ। आबत तोरा देखा। जाओ, ओकरा हे शासन दियौ, बिगड़ि जायत, खानदान के नाम गिना देत। हँ, हेतै, नहि कोनो बात। चलो बाबू, चलो।